सब श्रोता भाई बहिन के हम मैथिली कार्यक्रम में एक बेर फेर स्वागत कर रहल छी। आजुक अध्ययन में हम अहाँके स्वागत कर रहल छी। हमर आशा अछि कि अहाँ सब तैयार होयब आजू के पवित्र पोथी के अध्ययन करबाक लेल। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, तकरा बाद आजुक अध्ययन आरम्भ करब। तहन आउ हमरा संगे अहूँ अपन मूड़ीके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ प्रार्थना करू। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, विशेष रूपे प्रभु आजुक दिन प्रभु हमरा सभक ऊपर अहाँ दया करू प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँक वचन बुझैमे वा समझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। आब देखियौ, हम विश्वास करै छी जे अहाँ सब तैयारे होयब। चलू तहन परमेश्वरक वचनक अध्ययन आरम्भ करी। पछिला पवित्र पोथी बाइबलक अध्ययन में हमरा लोकनि देखलहुँ जे अंततोगत्वा कोना के धरतीक ऊपर आराधनाक आरम्भ भेल। आब आजुक अध्ययन में हमरा लोकनि देखब वा सीखब जे आदमक वंशावलीक आरम्भ कोन तरह भेलैक। एहि पोथीक प्रथम अध्यायक अध्ययन में हमरा लोकनि देखलहुँ वा सिखलहुँ जे एहि संसारक आरम्भ कोन तरह भेलैक वा पिता परमेश्वर एहि संसारक सृष्टि कोन तरह कयने रहथि। उत्पत्तिक पोथी तकर एकहम अध्याय के एक पद सँ लऽ कऽ 11 पद धरि सृष्टिक इतिहासक साथे साथ हमरा लोकनि सृष्टिक घटना क्रमके सेहो देखैत छी। एना जँ मूल्यांकन करब तऽ 5म अध्याय बा एना कहियो बड्ड बेसी प्रेरणादायक अछि। एहिमे हमरा लोकनि विशेष रूपे ज्ञान सेहो प्राप्त करि सकलहुँ हेँ। आदमक वंशावलीक विषयमे एहि तरहे बतायल गेल छैक। तहन देखियौ जे एहि पोथीमे की थिक। पहिल पदक कनि पढ़ि कऽ देख लियौक। जहन परमेश्वर मनुख जातिक सृष्टि कयलथि तऽ ओ मनुखके अपने जकाँ एना कहियो अपने समानतामे बनौलखिन। लिखल छैक जे अपने स्वरूपमे ओ एना कहियो कि मनुखक सृष्टि करलखिन। पिता परमेश्वर नर आ नारी के रूपमे एना कहियो एहि सृष्टिके आरम्भ कऽ देलखिन। मनुख जातिक सृष्टि एहि तरह भेल रहैक। आ हुनका आशीष देलखिन। आशीष देलाक बाद हुनका ओ कह देलखिन कि अहाँ आगाँ जाउ आ अपना जिंदगीमे बढ़ैत रहू। तकरा बाद आरो आदम बहुत दिन धरि जीवित छलाह। एना कहियो कि कुल मिला कऽ आदम 930 बरख जीवित रहथि। तहन अब एहिठाम एहि धरतीक ऊपर एना कहियो कि कोना के मनुखक सृष्टि आगाँ बढ़लैक से हमरा लोकनि पवित्र पोथीक अध्ययनमे सीख सकलहुँ। एतेक उमरि धरि आदम एहि संसारमे जीवित छलाह, ई कोना कऽ भऽ गेलैक? किएक तऽ प्रभुक आशीष हुनका संगे रहनि, तेँ आदम एतेक दिन धरि एहि संसारमे जीवित रहथि। धरतीक अखन धरि एना कहियो कि पुरना जीवनक एखन परिवर्तन नहि भेल रहैक। एहि विषयमे सेहो पवित्र पोथीमे बतायल गेल छैक। तहन तरह तरहक मत व्यक्त कयल जाइत अछि। पवित्र शास्त्रक मुताबिक आदमक बेटा एना कहियो सेत बहुत बरख धरि जीवित रहथि। हुनको उम्रक विषयमे लिखल गेल छैक जे ओ 912 बरख धरि जीवित छलाह। अब देखियौ, जहन सेत 900 बरखक धरि जीवित छलाह तहन पिता परमेश्वरक आज्ञा हुनको संगे छलनि। विशेष रूपे ई कहियो कि पिता परमेश्वरक प्रेम हुनको संगे छलनि। तकरा बाद हुनक मृत्यु भेलनि तऽ एहि बातक हमरा लोकनि 8म पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। तहन आउ हमरा लोकनि मिल कऽ एहि पदक पढ़ि ली। और जहन सेतक अवस्था कुल 900 बरखके भेलैक तहन ओहि दुनियासँ विदा भेलाह। उत्पत्तिक पोथी तकर 5म अध्याय तकर 8म पदमे हमरा लोकनि एहि बातक सीख सकलहुँ हेँ वा पढ़ि सकलहुँ हेँ। एहि अध्यायमे हनोकोक विषयमे बड नीक जकाँ बतायल गेल छैक। तहन हनोक परमेश्वर पिताक संग रहैवला आ हुनक कथा मानऽवला मनुख रहथि। अर्थात हनोक कहियो पिताक आज्ञाक उल्लंघन नहि कयने रहथि आ नहि पिताक आज्ञाक उल्लंघन करऽवला आत्मा हनोकक लग रहनि। तहन एकटा बात कहल जा सकैछ जे हनोक पिताक संग, परम पिता के संग, एना कहियो कि सब दिन चलय वाला मनुख छलाह। विद्वान लोकनि बाजै छथि जे हनोक कहियो कोनो परिस्थिति में पिताक आज्ञाक उल्लंघन नहि कयने रहथि। आब नीक होइत जे हमरा लोकनि 22 पद के जँ पढ़ि ली तऽ बढ़िया रहत। एना कहियो एहि बातक बुझै में खूब सफल जकाँ बुझि सकलहुँ हेँ। 24 पद सँ लऽ कऽ एहि बातक हमरा लोकनि आओर आगाँ जानि सकलहुँ हेँ। तहन आउ कनिक एहि बातक देख लैत छी। और जहन मनुष्यलहक जन्मक बाद हनोक 300 बरख धरि परमेश्वरक संग चलैत रहलाह। हुनका और धिया-पुता भेलनि। जहन हनोकक कुल उमिर 365 बरखक भेलनि, एहिके बाद हनोक पिता परमेश्वरक संग चलैत रहथि। आर हनोक पिता परमेश्वरक संग चलैत चलैत लोप भऽ गेलाह, अर्थात बिला गेलाह। हमरा लोकनि एहि तरह बुझि सकलहुँ हेँ। पवित्र पोथीक विद्वान कहै छथि कि हनोक पिता परमेश्वरक संग सशरीर चलि गेल छलाह। देखियौ, देहियो में पिता परमेश्वर हनोक के एहिठाम से लोप कऽ देने रहथिन। ई बात उत्पत्तिक पोथी तकर 5 अध्याय आ 22 पद से लऽ कऽ 24 पद में पढ़ि सकलहुँ। मुदा हनोकक जिंदगी में तरह तरह के बात भेल होइते, किएक ओ बहुत दिन धरि जीवित छलाह। एहिके बादो हनोक पिताक संग चलय में कहियो पाछाँ नहि हटलाह। बुझियौ जे हुनको जीवन में कतेक उत्तेजना वाला घटना, कतेक खराब घटना भेल हेतैक। एहिके बादो ओ मृत्यु पर्यंत, एना कहियो जखन ओ एहि संसार से गायब भेलाह ताहि काल धरि ओ पिताक संग चलय में कहियो पाछाँ नहि हटलाह। की हमरा लोकनि एहि तरह के बात जानै छी? की हमरा लोकनि एहि तरह कथा कह सकै छी? की बात सत्यक थिक? बहुत लोग एहि तरहक प्रश्न करैत अछि। मुदा हमरा लोकनि जँ विश्वास करब तऽ विश्वास करि सकै छी कि परमेश्वरसँ सब काज भऽ सकैत अछि। एहन कोनो काज नहि अछि जे पिता परमेश्वरसँ नहि भऽ सकैत अछि। पवित्र पोथी में लिखल गेल छै कि मनुखसँ तऽ सब नहि भऽ सकैत अछि, मुदा पिता परमेश्वरसँ सब किछु भऽ सकैत अछि। ई बात आजुओक दिन लागू अछि। जँ अहाँ आइयो पिता परमेश्वरसँ प्रेम करै छी तऽ एहि बातक अनुभव कऽ सकलहुँ। हनोकक ई घटना जो ओहि संसारसँ बिला गेलाह बड उत्तेजक आ प्रेरणादायक अछि। पवित्र पोथीक एकटा जानकार मनुख कहै छथि जे पिता परमेश्वर हनोक के उठा कऽ अपना लग, मुदा अपना सिंहासनक लग लऽ गेलखिन, अर्थात हुनक मृत्यु नहि भेलनि। एना कहियो कि दैहिक रूपे हुनक मृत्यु नहि भेलनि। ई बात प्रभुक दास एलियाक संग सेहो प्रयुक्त होइत अछि। हुनको परमेश्वर पिता उठा कऽ एहि संसारसँ लऽ गेल छलखिन। अब एहिठाम हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि पिताक प्रेम कतेक तरहसँ हमरा सभक बीच में उपस्थित होइत अछि। मुदा जँ हमरा सभक नीक नजर अछि, जँ नीक आँखि अछि, ताहि बातक हमरा लोकनि देख सकलहुँ हँ, वा जँ हमरा लगक लग आँखि नहि अछि, ताहि बातक हमरा लोकनि नहि देख सकलहुँ हँ। तहन हनोकक उठाक जहन पिता परमेश्वर एहिठामसँ लऽ गेलखिन, ई एकटा विचित्र घटना एहि संसारक अछि। जाहि तरहक घटना अहाँ आर कतहु नहि देख सकलहुँ हँ। तहन इएह बुझियौ जे मृत्युके प्रावधान एहि संसारमे रहै, तकरो ओ हुनक प्रेमक कारणे तोड़ि देलखिन आ हुनका एहिठामसँ उठा कऽ लऽ गेलखिन। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहै छथि कि अनोकक ई घटना एहन घटना अछि जाहि घटनासँ हमरा लोकनि सीख सकैत छी कि पिता परमेश्वरक प्रेमसँ हमरा लोकनि कहियो जँ आगाँ नहि बढ़ब तऽ हमरा लोकनि किछु प्राप्त नहि कऽ सकैत छी। जँ हुनका संगे रहब जेना हनोक रहैत छलाह तऽ हमरो लोकनि बड किछु प्राप्त करि सकलहुँ हँ। जहन मतूशेलह 187 बरखक भेलाह तहन ओ लेमेकक जन्म देलनि। और लेमेकक जन्म लेलाक 700, एना कहियो कि 700 बरख धरि यतूशेलह जीवित रहथि। हुनका और धियापुता भेलनि। जहन मतूशेलहक कुल अवस्था 969 बरखक भेलनि तकरा बाद ओ एहि दुनियासँ पड़ैलाह। उत्पत्तिक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 27 पदमे ई बात बतायल गेल छैक। अर्थात मतूशेलह आदमसँ बेसी दिन जीवित रहथि। अहाँ आब एकटा बड नीक बात एहिठाम सुनि सकलहुँ हँ वा सीख सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर देखियौ कतेक उम्र ताहि कालमे मनुख जातिके प्रदान कयने रहथिन। एहिठाम 5म अध्यायक आखिरी भागमे हमरा लोकनि नूहक जन्मक विषयमे सेहो जानकारी प्राप्त करैत छी। नूह वएह नूह थिकाह जिनका कालमे महाबाढ़ आयल रहै, केना कहियौ कि जल प्रलय आयल रहैक। जहन लेमेकक 100 बरखक उमर भेलनि हेँ तहन ओ एकटा बेटाके जन्म देलखिन आर हुनक नाम ओ सोचि कऽ नूह राखल गेलनि, किएक तऽ पिता परमेश्वर धरतीक साप देने रहथि ताहि कालमे जहन एहि धरतीक ऊपर महान संकट आबैत रहैक तऽ अपना लोकक लेल शान्तिके कारण ठहरलाह। नूहक जन्म भेलाक बाद लेमेक 500 एना कहियौ कि 95 बरख धरि जीवित छलाह। मतूशेलहक किएक ओतेक बरख धरि जीवित रहत, ई एकटा बड गंभीर प्रेरणादायक बात अछि। आब देखियौ कि जतेक मनुखके एहिठाम उमर भेटल छनि, अहाँ रहू बा हम, ई सबटा बात परमेश्वरक दिससँ मनुख जातिक लेल दान अछि। जँ हमरा लोकनि प्रभुक दानक अनेरे एम्हर ओम्हर खत्म कऽ देबै तऽ एहिसँ कोनो फायदा नहि होयत। जँ एहि दानक हमरा लोकनि सदुपयोग करबैक तऽ हमरा लोकक बहुत किछु फायदा भऽ सकैत अछि। मुदा आब ई अहाँक ऊपर अछि जे अहाँ एहि सबटा दानक विचार करू। जे प्रभु अहाँके जिंदगी देने छथिन, जे प्रभु अहाँके उम्र देने छथिन, ताहि उम्रके अहाँ कोन तरह प्रभु काजमे लगा रहल छी वा नहि लगा रहल छी। हम अहाँसँ विनती करब कि जे उम्र प्रभु अहाँके देने छथि तकर अहाँ सदुपयोग करू, प्रभुसँ प्रार्थना करू आ हुनक प्रार्थनामे अपना उम्रके लगाउ। एम्हर ओम्हर कथामे उम्र लगा कऽ की फायदा होइत? अहाँके कोनो फायदा नहि भऽ सकैत अछि। परमपिता परमेश्वर किएक एतेक बरख धरि मतूशेलहके जीवित राखलखिन? यह थिक परमपिता परमेश्वरके वाचा। किएक तऽ हम शुरुएमे अहाँसँ कहने छलहुँ हेँ जे पवित्र पोथीके परमेश्वरक वाचाक संज्ञा देवल गेल छैक। मतूशेलहके एतेक दिन जीवित रखबाक कारण यह रहै कि पिता परमेश्वर हुनका संग वाचा बान्हने रहथिन जे हम अहाँके बहुत दिनक उम्र दऽ देब। एहि बातसँ पिता परमेश्वर ई साबित करि रहल छथि जे धीरज राखू, फायदा होइत, घाटामे नहि रहब। जँ हमरा लोकनि धीरज राखऽवला मनुख छी, एना कहियो जँ हमरा सभक हृदयमे धीरज राखयवला आत्मा अछि तऽ हमरा लोकनि जे किछु पिता परमेश्वरसँ चाहैके इच्छा राखै छी हमरा लोकनिके भऽ सकैत अछि। मुदा जँ नहि राखब तऽ कोना कऽ हैत? साधु पॉल जकाँ हमरो सभक हृदय होयबाक चाही। साधु पॉल कहलनि, दुनियाके कोनो बात हमरा प्रभुसँ अलग नहि कऽ सकैत छथि। ओ बतबै छथि कि मृत्युओ हमरा प्रभुसँ अलग नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ प्रभुक प्रेमके, यीशु मसीहके प्रेमके हम जानि गेल छी। मुदा जँ अहूँ प्रभु यीशु मसीहक प्रेमके अपना हृदयमे स्वीकार कऽ लेने छियै तऽ एहि बातक अहूँ साधु पॉलक जकाँ बाजि सकलहुँ हेँ कि दुनियाके कोनो शक्ति हमरा प्रभु यीशु मसीहक प्रेमसँ अलग नहि कऽ सकैत छथि। ई बात हमरा लोकनि पवित्र पोथीके अध्ययनमे सीख सकलहुँ हेँ बा एना कहियौ कि सीख रहल छी। एहि अध्यायमे एकटा आओर पवित्र घटना बतायल गेल छै, तकरो हमरा लोकनि अध्ययन करि रहल छी। तहन आउ कनिक ध्यान दियौ कि घटना की थिक। आब एकटा बाचा एहि तरहक रहैक जे जतेक दिन धरि मतूशेलह जीवित रहता एहिठाम बाढ़ नहि अबतैक। कनि एहि बातक ध्यान दियौ कि परमेश्वर हुनका संगे ई बाचा बान्हने रहथिन कि जतेक दिन मतूशेलह जीवित रहता एहिठाम बाढ़ नहि आबतैक। मुदा जे महाप्रलय आनैवला बाढ़ि संसारमे आयल रहैक हुनक मृत्युके बादे ई बात भेलैक। किएक तऽ पिता परमेश्वर कहने छलखिन कि जाबे धरि मतूशेलह एहि संसारमे जीवित रहता एहिठाम बाढ़ नहि आबतैक। मतूशेलहक शब्दके अर्थे होइत अछि भेजनिहार, अर्थात भेजऽवला। जेना देखियौ प्रभु यीशु मसीहके भेजऽवला पिता परमेश्वर छलाह, एना कहियोक मनुखक रूप धारण करि के संसार में अबैया छलाह तऽ एहिठाम भेजनिहार के भेलाह? स्वयं पिता परमेश्वर। मुदा मतुसेलहके सेहो भेजनिहार कहल गेल छनि, अर्थात भेजऽ वाला। आब जेना मतुसेलहक मृत्यु भेलैक और बाढ़ि एहिठाम कहियो कि आबऽ के संकेत भऽ गेल रहैक। पवित्र पोथीक विद्वान लोकनि बाजै छथि कि बाढ़ि एना कहियो बहुत दिन धरि एहि संसार में रहैक। मुदा ई बाढ़ि किएक आबि गेल, कोना कऽ आबि गेल, एहि बातक हमरा लोकनि अगला अध्ययन में सीखब बा समझब। एहि अध्याय में हमरा लोकनि अब एकटा वाचा के एहि तरह देख सकलहुँ हँ कि जतेक दिन धरि मतुसेलह जीवित छलाह एहिठाम बाढ़ि नहि अयलैक। ई बात पिता परमेश्वर मतुसेलहक संग वाचा बान्हने रहथिन। महान परीक्षाक काल में सेहो पिता परमेश्वर ई बात हुनका कहने छलखिन। मतुसेलह शब्दक अर्थे होइत अछि भेजनिहार, अर्थात भेजऽवला, जे हम अखन अहाँके बतौने छलहुँ हँ। आब जेना मतुसेलहक मृत्यु भेलैक और बाढ़ि आबे के संकेत एहि संसार में भऽ गेल रहैक। पवित्र पोथीक विद्वान लोकनि बाजै छथि जे बाढ़ि ठीक एना कहियो ताहि काल में अयलैक जाहि काल में हुनक मृत्यु भऽ गेल रहनि। मतुसेलहक मृत्यु भऽ गेलैक तकरा बाद एहि संसार में बाढ़ि आबे के संकेत भेलैक। एहि अध्यायक अध्ययन में हमरा लोकनि आरो एकटा बातक देख सकलहुँ हँ जे धीरज राखऽ वला मनुखके बहुत फायदा होइत अछि आ जे धीरज नहि राखै छथि हुनका फायदा नहि होइत छनि, किएक तऽ पिता परमेश्वर धीरज राखै वला सँ बड्ड प्रसन्न होइत छथि। पहिल पत्रसक पोथी तकर तेसर अध्याय के 20 पद में सेहो एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल छैक। हुनक ज्ञान एहि दुनियाक उत्पत्ति सँ पहिनहिए बतायल गेल रहैक, मुदा अब एहि काल में अहाँक लेल प्रकट कयल गेल अछि। पहिल पत्रसक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 20 पद में ई बात बतायल गेल छै। तहन आउ एहि पदक हम एक बेर आरो पढ़ि दै छी, ताहिसँ अहाँके और ज्ञान भऽ जायत। हुनक ज्ञान एहि दुनियाक उत्पत्ति सँ पहिनहिए बतायल गेल रहैक, मुदा एना कहियो कि ओहि काल में अहाँक लेल प्रकट भेल अछि। तहन आउ एक बेर आरो पढ़ि दै छी। हुनक ज्ञान एहि दुनियाक उत्पत्ति सँ पहिनहिए बतायल गेल रहैक, मुदा आब एहि काल में अहाँक लेल प्रकट कयल गेल अछि। एहिठाम जे प्रकट कयल गेल अछि ओ प्रभु यीशु मसीह दिस इशारा अछि। अब एहिठाम महान धीरजक बात प्रभु यीशु मसीह बताबै छथि। जे केओ धीरज राखि कऽ आगाँ बढ़ताह हुनका जिंदगी में तरह तरह काज हेतनि। एना कहियो हुनका जिंदगी में बहुत काज भऽ जेतनि आ जे केओ ई बातक नहि करता हुनका जिंदगी में नहि हेतैक, मुदा पूरा नहि भऽ सकैत अछि। तहन आउ अनुग्रहक काल में जहन हमरा लोकनि अखन उपस्थित छी तहन हमरा लोकनि एहि बातक सीखी तऽ बड्ड नीक होइत। जहन नूह 500 बरखक भेलाह तहन ओ अपना धियापुता सेम, हाम और एपेतोके जन्म देलखिन। तहन पिता परमेश्वर मनुखक विषय में की कहलखिन जे मनुख पूर्ण रूपेण पितासँ अलग भऽ गेल अछि, तैं मनुख नीक नहि अछि। देखियौ ई बात पिता परमेश्वरक मुखसँ निकललनि। तहन आजुक बाइबलक अध्ययन में हमरा लोकनि सीख सकलहुँ हँ जे एकटा नीक समाजक निर्माणक लेल हमरा सभक पिता परमेश्वरक ऊपर विश्वास करनाइ बड्ड जरूरी अछि। मान लियौ जँ समाज में प्रेमे नहि रहत, जँ समाज में आज्ञा पालन करैवला आत्मे नहि रहत, तऽ की हमरा लोकनि समाजके आगाँ लऽ जा सकलहुँ हँ? हम सोचै छी जे नहि लऽ जा सकलहुँ हँ। पवित्र पोथीके विद्वान सब कहै छथि कि आज्ञा मानैमे जँ हमरा लोकनि पाछाँ चलब तऽ निश्चित रूपेण हम एहि संसारमे कोनो नीक वस्तुक निर्माण नहि कऽ सकै छी आ नहि समाजके नीक बना सकै छी। तहन एहि तरहक शिक्षासँ पवित्र पोथी भरल अछि। अहाँ जँ सुनि रहल छी तऽ एहि बातक अहाँ सीख सकलहुँ हँ। तकरा बाद रोमियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 10 पदमे सेहो लिखल गेल छै, किएक मनुख ईश्वरक विरुद्धमे पाप कयलथि और हुनक आज्ञाके उल्लंघन कयलथि, तैं संसारमे बाढ़ि आबि गेलैक। मुदा अहाँक जिनगीमे तकलीफ आबि गेल। तकलीफ सेहो बाढ़क आनयवला एकटा संकेत अछि। लोक कहैए हमरा जिनगीमे तऽ तकलीफक बाढ़ि आबि गेल अछि। ई बाढ़ि शब्द की अछि? तकलीफक एकटा द्योतक अछि। जँ अहाँ प्रभुक संग रहब, जँ अहाँ हुनक पोथीके अध्ययन करब, तऽ ई बुझियौ कि प्रभुक प्रेम अहीँके लेल अछि। अहाँ एहि बातमे कहियो पाछाँ नहि हटि सकलहुँ हँ, जेनाकि प्राचीन कालमे पिता परमेश्वर अपना लोकक संग कयने छलाह। प्रभु यीशुके छोड़ि कऽ आर केओ अहाँक उद्धार नहि दऽ सकैत छथि, सेहो पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छै। आब एहिठाम एहि बातसँ अहाँ तमसायब नहि जे हम एखन बाजि रहल छी, किएक तऽ हुनका मालूम छनि कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम करैत छथि। जँ अहूँ एहि बातक आइ जानि गेलहुँ कि यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि, तऽ अहूँ हुनकासँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देबिक। अब तऽ हम इएह कहब कि आजुक अध्ययनसँ अहाँ सीखने होयब कि पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखै छथि, आ जे केओ हुनक आज्ञाके मानै छथिन हुनका ओ खूब आशीष दै छथिन आ हुनका ओ खूब प्रेम सेहो करै छथिन। एहि तरह एकटा बात आजो हमरा लोकनि सिखलहुँ हेँ जे प्रभुके प्रेमसँ हमरा लोकनि बहुत किछु प्राप्त करि सकलहुँ हेँ, जेनाकि प्राचीन कालमे लोकसभ कयने छलाह। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, किएक तऽ आब आजुक समय समाप्त भऽ रहल अछि। तहन आब हम इएह कहब अहाँसँ कि जे आजुक अध्ययनसँ अहाँ बहुत किछु सीखने होयब। जँ एहिके बादो किछु आओर बातक जानकारी अहाँ चाहै छी तऽ हमरा एहिठाम पाती लिखब। एहिके साथ हम आजुक बाइबिलक अध्ययन कार्यक्रम एहिठाम समाप्त करि रहल छी। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।